जनमल धिया पुता सब आ से धिया पुता सबके बोली केहन। कहलिए जे एक रत्ती हेरो कनि हमर देखै जाइ जो वीडियो यूट्यूब के सब्सक्राइब कर, ए वॉच टाइम बढ़तै, कथी कहै छै नहि कहै छै से मुझो साल तोहर किया देखबौ, ए इंग्लिशिया देखते आइ काल्हिके धिया पुता। एक रत्तीके नहि टा धिया पुता धिया पुता सब करै छै ने, आइए मिलै छै। तऽ माय बाप बोर्डिंग स्कूलमे पढ़बै छै ने तऽ कहै छै कि बाप रे बाप हम तऽ अंग्रेजेके औलाद छी जनमल सन। जा अथी कथी सब की कहाँ सब नाच गान देखैत रहत छौड़ी सब जे एक रत्ती रत्तीके अथी पड़ै छै से सब देखैत रहतै। हमरा सबके मैथिलीवला वीडियो जे कॉमेडी वीडियो हँसैवला नाचैवला एहन सुन्दर सुन्दर वीडियो बना कऽ दै छियै से देखैमे आगि लागै छै मुँह झौसा नहि तऽ। ए ई देख ई ई ई ई देख ए रह न, ई ई देखी न। सुन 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 तऽ चुप तऽ चुप। तोर काकी की भेलो ये, किया झनझनाइ छै? पता न। चल तऽ देखै छी की भेलै। धिया पुता सब ये बिंदेखलपुर वाली की भेल ये असगरे बाजै बिरोल छी? वाली दीदी रे, रुको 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 रे रे लटपटहा कते कुर्सी दही ने रे लटपटहा। आ दीदी आज काकी आयल छै बैसतै। कोनो बात नहि, भेले भेले की हेतै, धिया बैसू पुता खाला छै बैसू अपन बैसू खाला दीदी बैसू। आइ बैस रहै छै एहिठमा की छै? की कहू बिरोल वाली दीदी, की कहू, एहन समस्या भए गेल ने आइ काल्हि के भेल? धिया पुता सब जे भेल ये ने, एहन धिया पुता सब एक प्रति संस्कार नहि धिया पुता सबके। कहलियै कि भरि दिन मोबाइल लए कऽ बैसल रहै छै, कहलियै कि रे हेरो एक रत्ती हमहूँ एक दूटा वीडियो बना बना कऽ दै छियै तो वीडियो के देखही सब्सक्राइब कर, कथी कहै छै ओकरा सब्सक्राइबरे कहै छै ने, कहै छै। कहलियै कहलियै कि ओ अथी जे होइ छै तकरा दबा ले, ओ बिल कहै छै ओकरा, से दबा ले। ओ बिलो नहि दबेलकै, किछु नहि केलकै, न वीडियो देखलकै न बिल देखल दबेलकै, किछु नहि करै। कहलियै जे ओकरा जे हरो कनि देख दही तऽ कहै हमरा की उल्टे मुँह आ तोहर सबके तऽ ई भाषाके अपना भाषाके वीडियो तऽ नीके नहि लागै छै। कहू आइ काल्हिके धिया पुता सब इंग्लिशमे तऽ पढ़ि कऽ छै, कहलकै अंग्रेजी वाला वीडियो देखै छै, अपन माटि पानिसँ जुड़ल अपन मैथिली भाषा सब नहि देखतै केओ। ओकरा सबके जएह नीक लागै छै ने अपना सएह देखै छै। आइ काल्हिके धिया पुता सब हमर अहाँके वीडियो थोड़ी ने देखत, ओ सब की की देखैत रहै छै ने, ओहिमे ओकरा सबके नाच मोन गान लागै देखैत छै, रहै छै, हँ। नाच गान देखैत रहै छै। अपना सबके कल्चर, अपना सबके भाषा, अपना सबके ओ नहि। अहाँ जे कहै छियै ओ की देखत? अपन भाषा, अपन माटि, अपन पानि, अपन मिथिला, ओहिसँ बढ़िआँ किछो चीज होइ छै? नहि, किछु नहि। आँय? ई भाषामे जे मौध खसै छै की कहू। अये एखन तक चटनिये पीसै छियै? हमर खेलियै नहि खाना एखन तक। हम की कहब, भनसा इएह सबमे लटकल छलियै रह, की कहब, वीडियो चल गेल, वीडियो बनबैमे लटकल छलियै, वएह छौड़ासँ गप करै छलियै, की कहू इएह सब छलै। छोड़ू धिया पुता के नहि बन लै छै नहि तऽ देखै कहियो छै तऽ कहियो आपस काल दीदी टेंशन भए जाइए हमरा, बुझलियै ने? नहि लिअ टेंशन, टेंशन किया लै छियै, छोड़ दियौ। अपने देखैत देखैत ने देखतै ओकरा सबके, आइ काल्हिके धिया पुताके जे मन होइ छै सएह देखै छै। नहि, एकटा बात कहू तऽ अपन माटि पानिसँ जुड़ल चीज जे नहि देखतै, अपन मिथिलासँ अपन अपन संस्कारक चीज जे नहि देखतै तऽ केना हेतै से कहू तऽ? एहि सब मनोरंजन मनोरंजनात्मक छै किछो? किछु नहि छै। हम अहाँ देखै छियै तऽ कते नीक लागै छै, कते सुन्दर रहै छै। ओकरा सबके अपने जएह नीक लागल सएह देखैत रहल। ओ की देखैत रहै छै, की देखैत रहै छै, हम अहाँ बुझबे नहि करबै। अहाँ सब की कहै छियै? अपन भाषा, अपन संस्कृति, अपन मिथिलाके जे वीडियो हुए या फिर कोनो भी चीज हुए, अपना कल्चरसँ जुड़ल चीज जे हुए, तकरा प्रोत्साहन देबै अहाँ सब कि नहि देबै से कहू? अगर देबै तऽ हमर सबके बनायल वीडियोके जरूर देखू, चैनलके सब्सक्राइब करू आ बेल आइकन दबाबै लए नहि बिसरब। हँ साथी सब, अपन सबके माटि पानिसँ जुड़ल वीडियो सबके अहाँ सब देखू, हमरा सबके प्रोत्साह बढ़ाउ और और नीक लागत तऽ हमर सबके चैनल सीमा झा एन पी के सब्सक्राइब करै लए नहि बिसरब आ बेल आइकन जरूर दबायब।